गेलै मेला देखै ले, हमहूँ जेबै मेला देखे। मै गे, मै गे, कहलियै कि हट न बाहर ई तऽ बाल नहि छोड़, बाल नहि छोड़। की आ कनि बात? दाइ छी हमला, दाइ छी हमला कुर्ता पेंट दे, हम जेबै। कुर्ता पैंट कल आदि देख दंगना माथे पर लागल छै तो कल आदि फरा कली की कुर्ता बात पेंट छै? दे, तू जल्दी चल, हमरा पाइ दे। पाइ दे। पाइ दे, हँ, मेला जेबै देखै ले। मेला? हँ, बहिन गाँव के लोग जब दुर्गा में दुर्गा पूजा मेला गेलै देखै ले। हँ, हमर दोसर जब जब गेलै मेला देखै ले। कहलियै माय गे, पाइ दे ना, हमहूँ जेबै मेला देखै ले। नहि हे, बाबू। कान में बड़का बड़का झूला सब लागल है गे, चाउमीन मिले है, गोलगप्पा मिले है और बहुते चीज सब मिले है खाए वाला, रंग बिरंग के चीज। अच्छा कोई बात नहीं, मिले है ना, बाद में जाए, अखन नहीं, जा जा। नहीं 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 नहीं। लास्ट मेला दिन जाए। नहीं, हम अखन जेबै, बहुते गोरा आइए से जाए, हम जेबै लास्ट में। बेटा रे। ना। बात उ छै ना कि हमरा पास पैसा नहीं है, कहाँ से दियो पैसा हम? जो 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 ज्यादा जल्दी, लेकिन दी तू पाए, जल्दी चल हमरा पाए। नहीं छै तो कहाँ से ना। दियो? तू हमरा पास जो नहीं जो जो हमरा घर में पाए खाना दी। के बनते ते कर कोई किनको अथी है ना ना। से की हम बनाओ, की बना के तोरा खियावा? तोरा पैसा के पड़ल छौ। ना, हम मेला जेबै, दे ना रे। नहीं है रे बेटा। जो देखो बाबू, सुन। हम लुच लेबै, लुच लेबै। सुन, सुन, सुन। ना। देखो बेटा, बात ई है ना, तोहर बाबू जे गेलखिन बाहर खटेला, हुनकर काम काज नहीं लगले आ तबियत अलगे खराब रहे छै हुनकर होतो बाहरो में, ताहि के चलते पैसा नहीं भेज पावे छथिन। आ जब तोहर बाबूजी पैसा नहीं भेजथिन तो अपना के पास कहाँ से एतै? कोनो हम तू काम करे छी जब पैसा यो आता? दाई, हमरा नहीं चाहिए मेला देखे। बेटा रे। बैल गांव के लोग जब जाए, हमरा नहीं चाहिए। लेकिन हमर बेटा बुधियार है ना, अते जिद नहीं करते। ना, हम जब हम जिद नहीं करे छिए। केना के एकरा समझाओ हम, केना? ना। बेटा, हमर बात बुझ। हम नहीं जेकरा जेबै। पास पैसा है उ जेते मेला देखेला। तू नहीं जेबी तै कमला। कहाँ से दियो छै हमरा तब पास? तू पाल लेबै, तब जा हम डाप। अरे छौरा। जो। आहा, ना ना, जब जा तुअल देबै, तुअल देबै। टूट जेतै, कहला तू हमरा बजाबै छै। हमरा पाइ दे, हाँ। कहाँ से दियो हम पैसा तोरा? जते जाय तते दे दे, हाँ। बेच देना हमर खून, बेच दे हमरे ले ना। हे, अपने कुछ नहीं समझ में आवे कि केना के दिन दुनिया कटवा। तोरा पैसा के फरल हो नहीं आ मेला के फरल तोरा। अरे भगवानो भगवती तो ओकरे तकै छै जिनका पास खूब धन दौलत रहे, उनके पर तकै छै। गरीब के त कोई नहीं देखना हर, कोई नहीं देखना हर गरीब के। त कहां से दियो तोरा पैसा? बेसी जिद कर त कपार फोड़ दो। बाय मामा। भैया। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। भौजी, खुश बबुआ। रही, खुश रही। मामा, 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 कितने सुंदर जाए। चचमा जाना, चचमा जाना। अरे काहे ला तुम रो रहा था जी? अरे आय? सुनिए था। निकाल ना मामा। इस रूम में चेयर वेयर नहीं है क्या? धरती पर बैठेंगे हम लोग? अरे चेयर अबे करेगा, कुर्सी अबे करेगा। बैठो ना, बैठो। भाई फुट, ये बोरी बिछा दिए, बोरी में बैठूंगी क्या मैं? अरे डार्लिंग, गांव में आई हो। बैठो ना। तो गांव में इसी का लोग बोरा पर बैठते हैं, यहाँ कुर्सी टेबल अरे नहीं आप होती। जाकर बैठिए, मुझे नहीं बैठना है बोरा पर। कैसे बदतमीज लोग हैं, हाँ? एक कुर्सी खरीदने का भी औकात नहीं है। भौजी, बैठो ना। ओह। अगला फिर। अरे मैं आना नहीं नहीं ना बैठूंगी। बैठे वहाँ। आप जाके बैठिए। हम तो ये बैठा मामा करेंगे। ये कल की गोला पर नहीं बैठा ताया, चौकी, चौकी पर बैठो। हाँ हाँ, तो बैठो वहाँ। बोली बनी मामी तो बहुते मामा मोता गेला हो। कितना गंदा लगा हुआ है बेड शीट में, देखिए ना। छी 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 छी, गद्दा भी नहीं बिछाया हुआ है। अरे आपको अखनी चौकी बैठने पर से मत बैठे हैं। ना, बैठो ना चौकी पर, हम ही नीचे बैठ जाएंगे। हमारा कहाँ मुझे बहन का कचरा घर में है। लाकर रख दिए हो, ये समझ नहीं आ रहा है। दिमाग मेरा खराब करके रख देते हो भौजी ये। बेइज्जती करेंगे तुम यहाँ पर आई हो हैं? Shut बेइज्जती up! करेंगे। आप ज्यादा बोलिए मत, पानी पियो। दाई, बुरा नहीं मानी हमरा कन्या के। नहीं, बुरा भैया। नहीं मानी है। कल हम बुरा मान लाई हो नाना जी? अपना कल के पानी छाए। अच्छा कल दो सैंडल चला के मैं भल नहीं चले रे डोल में, अब वह डोल में का पानी देला। इसीलिए बदबू आ रहा है, छी। ऐसा पानी तो हम लोग पीते भी नहीं है, हम तो बिस्लरी का पानी पीते हैं। कहाँ से कचरा वाला गिलास में उठा कर ले अरे आए हो? यहाँ बिस्लरी वाला पानी नहीं आता, यहाँ चापाकल का पानी लोग पीते हैं, चापाकल का। तो डार्लिंग, आपको पता होना चाहिए, मैं चापाकल का पानी पीती हूँ, उसमें कीड़े मकोड़े रहते हैं। अरे हे भगवान। कैसे इसको समझाए, कैसे हम समझाए इसको, हम्म? अरे जैसा देश वैसा भेष, आदमी को बदलना चाहिए। अब गांव में आई हो तो गांव में जो चीज मिलेगा वही ना खाओगी या वही ना पियोगी। आप भेष बदल के रहिए, मुझे तो ऐसे ही रहना है, जैसे मैं थी वैसे ही ठीक हूँ। अब बैठिए, बैठिए। आ देखी मामी एले पहिल बाल अपना घर पर तरुआ तो बना दी न आय, उहाँ, सही बात। जल्दी चल बना दी, उहाँ। बउआ, पानी ला, पानी ला, हम पानी पिया। अच्छा। बोले कि बहन का तो घर बहुत अच्छा है, देखो तो एल्वेस्टर डाला हुआ है, खट डाला हुआ है, ऐसे घर छै दालि भात तरकारी तरुआ के। केहन बात करै छै? अरे मेला ठेला जाय के है। कते दिन? हम सब बनि ठनि के तैयार भऽ के एलहुँ हन, कहलियै मेला घुमे जेबै। दुर्गा पूजा के रास्ता मेला में देखा? हाँ। अच्छा। रास्ता में तो ससुराल आबि गेलहुँ, तें दुआरे तऽ आबि गेलियै कऽ। लेकिन कोइ मेला बात जाइ नहीं। छथि मामा हो। हाँ हाँ। हमहूँ जेबै मामा हो, अखन तऽ हम के कहलियै पाइ दै लए आ हमहूँ जेबै मेला देखै लए। ओ लऽ चलबाक ने हमलो। तें दुआरे ना आए है तुमको साथ करने के लिए। तो बलिया लेते मैं भाई भी साथ में रहेगा और बहन भी साथ में रहेगी। ओ अब तू हो जेबै मैं के मेला देखै लए। भगना हमहूँ जी जेबै। इधर आइए, हम सब नहीं इधर जेबै आइए ना। भैया, हम सब दोसर दिन चल जेबै। मेला देखने के लिए कैसे जाइएगा? यही गंजी पहन के और ये कच्छा पहन कर जाइएगा? अरे उधर- तमीज नाम का चीज नहीं है, हाँ? अरे डार्लिंग, काहे तुम गुस्सा करती रहती हो? कैसा अनजनुआ का जलमल है। भैया बात बात करो नहीं तुमको बात करना नहीं आता है। अरे सही बात ना बोल रहे हैं, इस सबको काहे लेकर इस जाइएगा? गरीब आदमी को अपमान नहीं करना कचरा चाहिए। को लेकर जाइएगा तो वहाँ पर मेरी बेइज्जती होगा। हाँ? बोलेगी देखो हस्बैंड कितना सुंदर है, घरवाली कितना सुंदर है और कैसे दवाती गवार को उठा कर ले आए हो। तुम्हारा कहने का क्या मतलब है? बहन को हम छोड़ दे, आए छोड़ दे भाई को, हाँ आए छोड़ दे भाई को, हाँ। ज्यादा हाथ मत लगाइए, नहीं तो मेरे से बुरा कोई नहीं होगा। क्या क्या बुरा होगा? क्या क्या कहते बुरा होगा? हैं? क्या बुरा होगा? अरे क्या समझते हो, क्या समझते हो अपने आप को? क्या समझते हो? हाँ? अरे मेरे टुकड़े पर पड़ने वाले और मेरे को ही हाथ लगाते हो, हाँ? मेरा कहाँ पकड़ लिया? औकात तुम्हारा क्या है? एक रुपया का औकात नहीं है। औकात दिखाते हैं, औकात दिखाते भैया हैं, औकात भैया दिखाते हैं, भैया छोड़ो ना भौजी के। मामा भैया औकात दिखाते हैं। भैया मामी औकात की बात औकात की बात। चलो मार से भौजी के भैया छोड़ दो ना। मामा। पागल हो गए, पागल हो गए। अभी मैं चली जाती हूँ। चली जाती हूँ। मामा मामी मामी नहीं रहना है। मामी तो अरे अपने बहन को और भगना को घुमाओ, मैं तुम पर केस करूंगी, एफआईआर हाँ लिखाऊंगी। जाओ तुम कर देना। और देख लेना सबको भीतर कर दूंगी, सबको। जाओ। बात करू न कतऽ जाइ छी, भैया के साथे जाब अहाँ। अरे मुझे नहीं रहना। अरे बहन तुम छोड़ दो, जाओ तुमको जहाँ जाना तुम जाओ। बाप रे भैया बाप। कैला एना केला तू? अरे जे बोल छले से बाजऽ दित ओकरा, की होते ओकर बदला से हम सब भऽ जितियै। आज ये तोरा अपमान करैत रहते हम सहैत रहबै आ देखैत रहबै का? हैं? की करबो भैया, ई तऽ लगले छै गरीब दुखिया के इज्जते कोन होइ छै। अरे जे मर से जे अबै से सुना दे है, ताहि में भौजी कहि देलकै तऽ कोन बड़का बात भऽ गेलै। भैया हमरा तऽ सुनऽ के आदत भऽ गेलै हर कोई के ताना बाना, हमरा कोनो बात के नहि बुरा लगैया, कोनो बात के नहि। दाय हमरा भरोसा राख तू, हम तोहर भाई छियौ, तोकर तोहर दुख दर्द सब समझ सकै छियौ हम। छोड़ू सब बात, जे भेलै से भेलै, तैयार हो आ चल मेला। नहीं भैया। मेला। मेला? हाँ। ओ हम मेला जेबै, ये ये मेला जेबै, मेला जेबै, मेला जेबै, मेला जेबै मामा के कोला आइ जेबै। जे मामा के संगे भगना भी रहतै। ये ये बीबी चल देबै, हेलीकॉप्टर वाला गाली निकाल देबै। भैया हम सब मेला नहीं जाब, नहीं जाब मेला। ना। क्या कि हमरा घर में बहुत लाचारी, बहुत मजबूरी है। बहिन- खाए ला हम झोंके छी कि की खाब, हम मेला घूमे ला पैसा कहाँ से लेब? तू शांत भक, तोरा तो पैसा से घूमे पड़त बात। आ, मामा जे हमरा पास पैसा है ना, आँय? भाई कथी ले होएगा, बहिन के सुख दुख में साथ दिए चल, हम खर्चा करबै का। फिर तोहर बौआ कन्या कपड़ा लत्ता नहीं है तऽ कपड़ा लत्ता खरीद देबै उधरे। ओ भैया मामा फिर तोहर कन्या कुछ कहता तोरा तब? ओकरा तू छोड़ ना, ओकर टेंशन किया लै छ तू, किया लै छ? गेलै अपन कुछ देर तऽ रहतै, फेर पीस पीस कऽ शांत हो आ फेर साथे में हेतै उ। बहुत सही समय पहला भैया, लेकिन तो हमर बेटा लीलो हो छल, सब गांव घर के मेला ठेला देखो जाय छले धिया पुता अपन मम्मी पापा के साथे दौड़त दौड़त हमर बेटा या कहल मम्मी हमहूँ जेबै मेला देखल, लेकिन तू तो जानते छो हम मजबूर लाचार, कहाँ से अपन बेटा के हम पैसा देते, कहाँ से मेला घुमा लेते। लेकिन हमर बेटा के तू मेला घुमा देबा इहे एहसान नहीं बिसरबा भैया तोहरा। कोनो तरह के दिक्कत होय तऽ कहे के चाही ना, आँय? कोना कहिए? जे भैया तरह के बात छै। जहिया अकेले छल तहिया कोनो बात कहै छलियै, लेकिन देखबै तऽ करै छै ने भौजी के व्यवहार केहन रहै छै, ताहि दुआरे तऽ मेला हमहूँ चलबा। हाँ चल। चल बेटा, लड़का कपड़ा पहिरा दै छियै। ओ मामा कपड़ा पहिर के आबै पहिरा छै। दै छियै। ओ, चल। तैयार हो जल्दी। देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै रे, अपना खातिर लोग सब कमाइ छै, लेकिन दोसर के जे है मदद करियौ तब इंसान भेलै क। आँय देखलियै हमर घरवाली कते जे है हमरा बहिनके अथी केलकै, बेइज्जती केलकै, गरीब है ताहि दुआरे, लेकिन कखनो गरीब आदमीके अपमान नहि करैके चाही, ओकरा बेइज्जती नहि करैके चाही। अहाँके अगल बगलमे कोनो लचरल आदमी छै, बेसहारा लोक छै, गरीब आदमी छै, चाहे अपन रिश्तेदारमे किया नहि हुए, लेकिन ओकरा मदद करबाक चाही, एहि तरहसँ बेइज्जती नहि करबाक चाही। ताहि दुआरे कहै छी जे गलती हमर कनिया केलक एहन गलती भूलो के नहि करब अपने सब।